कतऽ छै नहि छै कतहु नहि देखै छी कतऽ गेलै की खेना हेतै कतऽ रहल हेतै भरि राति ताकैत ताकैत हम परेशान बजलो नहि छलै नीकसँ पैसो नहि हिसाब बारी बुझै छै कहैत रहै बाबू नहि लए जो मेला नहि बुझै छौ ओते कोना गेलै आ की भेलै एलियै कतऽ की भए गेलै भगवान हे भगवान हे गौर देव धरम भेट जी हमर पुलसबी। नहि तऽ एवरी डे मेलामे दम बुझाइ छै, लेकिन छौड़े सबके बड़ी समस्या देखै छियै। जतेक लगेने छियै साफ सुथरा कऽ, टाइम भए गेलै, मेला लगतै, कखनी की करै जेतै नहि करतै था छै। एतेक आदमी छै, भिड़ल छै, के कतऽ छै नहि छै, आ करतै कि भरि राति तऽ जागल रहै छै ओहो सब ने। के छी भौरी, कथी लए कानै छी? उठ जा, उठ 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 उठ, कथी लए, की भेलौ? एगो ई तोहर छियौ। छियै आ 10 गर्दे छियै तऽ माने ओहिमे अहाँ एकटा मालिक एकटा पुरुष छियै हमहूँ। की भेलौ, कथी लए कानै छी, कथी लए? एगो हमर घरवाली, हमे आयल रहियै मेला देखै लए, घरवाली हमर हरा गेलै गो। ए कानै छी कथी लए? खाना खेलही? मेंटल तऽ नहि ने छलो, दिमाग दिमाग कोनो घुसकल घासकल कन्है होइ छै, एहन लेडीज सबमे होइ छै एखन। नहि गो, मेंटल नहि रहै गो, बड़ बुझै छलै बा, पैसाके हिसाब बारी नहि बुझै छलै, पैसो ने ओकरा संगमे रहै गो। ए नहि कान, अस्थिर रह। एगो चल ने कनि ओतऽ ताकै छियै, ओहि तरमे ने छै। अरे एहि तर आरमे नहि रहै छै, कहै छियौ ने, एहि तर आरमे नहि रहै छै। हमरा आरके साँझमे जब मेला समाप्त भेल तऽ अन्दर जाकऽ देखलू सुनलू सब चीज, सबके बाहर केलू तै बन्द करै छी। चुप, नहि कान, नहि कान, भेट जेतै कतौ। एहिठाम बहुत मेला रहै छै, लोग एतै। फुलछबी, फुलछबी, कहै छियौ नहि छै ओना। देखै छी ने, ए कते कूड़ा कबाड़ा लगल छै, ई सब साफ करबै छी हमरा आरके। चल ने, ओने भेट जेतै, चल ने। नहि कान, अथी देखी ने, यार रहितै तऽ भेटतियै ने। हमरा आरके एकटा मेलाके अथी छियै रे, बुझै छी ने, एकटा मालिक मुख्तियार छियै, मेला लगबै छै। नहि छै सबमे, कथी लए तू देखै छी? साँझमे लोग रहै छै, नहि ढूक ओहिमे। तेरी के कहै छियौ ओना नहि करना, नहि छै यार, कथी लए तू मन कानै? चल ने, जे करऽ पड़तै हम कए देबै, ताकऽ पड़तै ताकि देबै, चल ने। कानै वाला देखी, एहिठिना बहुत लोग आबै छै, सब घुमि फिर कऽ जाइ छै आ लोकके संगवे साथी भेट जाइ छै ने। आ देखी, आ घरोमे जाकऽ तू देखही, बड्ड कानलै छौड़ा, बड्ड कानलै। घरमे जाकऽ पता लगा, घरो चलि गेल हेतै। लोक सब आबै छै ने देखै लए तऽ लाट भेट गेल तऽ चलि जाइत रहल। इनकेस यदि घरमे नहि हेतौ तऽ हमरा आरके एहिठाम रहै छी। नहि गेल छै घर गो, घर गेल रहती तऽ फोन केने रहितियै। देखै छी ने, मोबाइल छै हमरे संगमे। तू केना बुझै छी जे नहि घर गेल हेतै? घर गेल हेतै, लोग भेटै छै दू चारि गोटा संगमे साथी चलि जाइ छै। कर कुटुम्ब बड़का डबल मेला छै, तहूमे यदि तोहर घरमे जाकऽ देखी गऽ नहि गेल हेतौ तऽ हमसब एहिठाम रहै छियै। तोहाँ अपन नंबर दए दे हमरा, मोबाइल नंबर, हम तोरा फोन कए कऽ पठा देबौ। ले कान नहि, चल खाना खिया दै छियौ। अरे नंबर ले। अच्छा ले, फोन कही। करिए। हेतै हेतै, हम तुरंत देखै छी, वएह नंबर छियै हम। ले चल। ले। ठीके छै भाय। फोन करिए। हेतै हेतै, तू कान नहि, चल चल। फोटो ला, देखी ने, फोटो ला ले। फोटो हम चिन्है छियै ओकरा रे, हम देखै छियै ओकरा, चिन्है छियै हमर के। तोहर कॉमेडी खूब देखै छियौ। चल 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 चल, नहि कान, नहि कान। फूल सब बाबू ला फोन करी। हेलो हेलो। हाँ हेलो। बाबू गो। की भेलो? एगो बीरपुर वाली गेलो गाम। बीरपुर वाली गाम गेलै? तोरे संग गेलो, वा कहै छी गाम गेलै। कहलियो कतऽ जाइ छी तऽ कहै छी जाइ छियै काम करै लए, मेलो ठेलो देख ले। भैया उनटे हमरे पढ़बै छी रे, कानै छी कथी लए, की भेलो? ओतऽ नहि गेलो गाम गौ। रातिके मे हमरा आरके धाम देखै छलियै, 12 बजे के बाद हरा गेलै मेलामे। ताकैत ताकैत परेशान भए गेलियै। रातिमे नहि भेटलै तऽ भोरमे पड़ि गेलियै, 11 बजे तक ताकलियै, नहि भेटलै कतहु। पैसो नहि रहौ ओकरा लए कुछो खेतियो पीतियो। हम कहलियै गाम गेल हेतै, लोक सब कहलकै गाम गेल हेतौ बौआ, जो नहि गेल छौ गाम। अरे गाम केना के गेलै? हम क्या ने गेलियो, कतऽ छै या नहि छै, तू कतऽ छी से ने कह पहिने, कानै छी कथी लए? हमे जहिना काम करै छलियै ने ओहिठिना एलियै हँ। देखही बाउ, कान खींच नहि, बुझलही ने? कोनो बेदरा नहि छियै, हरा नहि जेतै। तू काम कोन ठाम करै छी नहि करै छी हम नहि देखने छियौ। तू अपना डेरा पर या, हम पहुँच रहल छियै, जल्दी आ घर पर। ले हेतै हेतै, आबै छी हम। काम के कर आ ओकरा कतऽ जेबै ताकै लए? ओकरा के ताकतै? फुलचोभी वीरपुर वाली के की करैत की भए गेलै, नहि भए गेलै, कतऽ जाइ छै आ की करै छै, थाह नहि लगै छै। आब डेरे पर जा कऽ देखऽ पड़तै। एकटा काम खातिर जाइ छियै आ 1000 लगा कऽ आबै छै। आब कतऽ हम की करबै आ नहि कहबै। एलै अग्नि तक, कहलकै जे आबै छियौ। की भेलो रे? तू कथी लए कह की कहै छलही फोनमे? आइ केना भेलो? की कहै छी? राइते से हरा गेल छौ गो। तोरा के बुझलिही ने, कपार खाय वाला धिया पुता भए गेलही, आँय? मुँह से कहलियौ मेला छै, ढंढरस लगल, नहि जो तोरा के राति बिराति तऽ से हमर बात तू काटि दै छी, आँय? कतऽ हेतै बेचारी? के खाय लए देने हेतै? कहै छै टको नहि छलै सब। नहि छलै पैसा, हमरे लग छै सबटा। तू तऽ बड़का हीरो भए गेलही हँ, सब टका तू ही राखि लै छी जेबी मे। हाथ पकड़ने रहिए ओहि भीड़ में, के ने के ओहि बीचे देने गेलै, हाथ छूटलै तखनी सब बेपता भए जे गेल। पता नहि जे कोने माथा जाइ छियै से। गो ओहिमे तऽ थाहे ने बैठे कोना छै। नहि कान ने खेलही? नहि। कतौ पहिने चल, कोनो देखबै रे, अखन दिन दहाड़ छै ने तऽ कतौ फेर नहि रहि जाय राति कऽ। की कहबो, चल चल चल, उठ ने, ताकै लए जाय पड़तै, कोने कोने गेल रही से सब देखा ने। हाँ बोल ना। हाँ गई, आइए फॉर्म भरऽ पड़तौ। आइ फॉर्म नहि भरबी तऽ दिक्कत भऽ जेतौ। होतै, तू जल्दी आ ना, ऑटो पकड़ के अपना सब चलि जेबै ने। होतै, जल्दी आ। एना सुनू ने, बाप रे, देख कऽ तब जा रहल छी है। अहाँके ताकैत ताकैत हम कते परेशान छी। कहू तऽ, केना कऽ हमरा छोड़ि केना भए गेल यऽ? हमर संग छोड़ि कऽ यहाँ कोना हरा गेलियै से कहू तऽ। केना कऽ छोड़ि कऽ चलि गेलियै, हरा गेलियै? आइयो अहाँ कथी बजै छियै? कथी कहै लए चाहै छियै अहाँ? हमरा नहि चिन्हलियै यहाँ? केहन बात करै छी? लिए कहू तऽ, यहाँके कथीके कमी केलहुँ हम? केहन साथ साथ गेलियै दुनू गोरा, अचानक दुनू गोरा बिछोड़ भए गेलियै, इहो ने कहीं बात होइ छै। चलू चलू चलू, घर चलू। ए हाथ छोड़ू ने, दिमाग खराब हवा। चलू ने, बुझलियै। यौ, अहाँ जे सोचै छी ने ओ हम नहि छी, हम दोसर कोइ छियै। अहाँके मिस्टेक भेल होत। हमरा लगैए भरिसक एकरा दिमाग तिमाग घुरि गेलै, भरिसक चोट तोट लगल हेतै कोनो, दिमाग काम नहि करै छै कि एकरे हम अहाँ मिलबऽ पर। हमरा तऽ कुछो नहि फुरा है, ई कोढ़ीबा पागल है कि दिमाग घुसकल है से नहि जानि। तुरंत अपने मने हाथ पकड़ि लेलकै, बुझा है पागल सनका है। हम एकरा चक्करमे हम अपन टाइम के वेस्ट करू? हे सुनू ने, सुनू ने, चलू ने, जाइ जाइ छी अपना आरके, चलू ने घर। कोन घर? कतऽ के बाबू घर? ताकैया भीने, हम ताकै छियै भीने, परेशान छी अहाँके खोजैत खोजैत। देखियौ तऽ, कानैत कानैत आँखि फुलि गेलै आइयो? अहाँके यादमे। एगो बात कही तऽ, अहाँके कानैत कानैत आँखि कैले फुलि गेल? की भेल ग? चलू ने, यहाँ नहि बुझबै बात, घर चलू ने, घर चलू ने। हम बुझै छियै अहाँके बात, हम बुझै ए, छी। अने सुनू, हम बुझि गेलियै, अहाँ एक नंबर के पागल छी, बुझलियै? हमरा कॉलेज जाय ले देरी भऽ रहल है, हमर टाइम वेस्ट नहि करू, अहाँ हटू। सुनू ने, हे केना ककरा की करबै, बाबू बुझतै। देखिए हमरे फुलचोबी रे, देखी बेचारी जाइ छै लेकिन उनटि कऽ नहि ताकै छै। हे जेना की बुझि पड़ै छै, दिमाग नहि काम करै छै। की भेलै या नहि भेलै, एको दाइ उनटि कऽ ताकी फुलचोबी। कतऽ ताकबै आब हम? चारू घर ताकलियै, कतौ नहि देखै छियै। गौ दिमाग नहि काम करै छै। कोन हम बाजार आ कोन गाम आ कोन कोइ घर? कहतै ने ब्रह्मा विष्णु महेश, लेकिन ना, ओ हमरे फुलचोबी छै, ओकर दिमाग घुसै गेल। राम घलन रे। हँ गो बाबू, एगो देखी गो, ओतऽ देखै छी ओतऽ। हँ। वएह छियै गो फुलचोभी, देखै नहि छी? ओ ओना कतऽ जेतै तऽ? बीरपुर वाली छी। अरे नहि तू चिन्ह कहै छी ओकरा दऽ, पागल भए गेलै। पागल तऽ तू भए गेली। नहि चिन्हलकै गो, नहि चिन्हलको। भूखा पियासा सौंसे बाजार एना कऽ ताकलियै है, गली कुची कतौ नहि देखै छियै। नहि चिन्हलको बाबू गो, नहि अरे ओ चिन्हलको। नहि छियै रे। एगो ओकर ब्रेंड काम करे ले छोड़ देना छै गो। ब्रेंड तऽ तोहर नहि काम करै छौ आब, हमरा तऽ से लगैया। एगो से कोनो काटे वाला बाते नहि छै। छोड़ दे, तोहर दिमाग अस्थिर कर, बुझली? नहि गो। नहि भेटतै ने तऽ दोसरो तेसरो कए देबो, एना हपलेस नहि। नहि, हम दोसर तेसर नहि करबो गो। हम ई बुढ़ारीमे केना तोहर इलाज करबै कि ओकरा ताकबै? नहि, तू कोनो काम नहि कर, आइसँ हम करबै काम। एकर पीछा नहि छोड़बै। हम ताकै छी एकरा, देखै छी कोना कोना जाइ छै। अच्छा खासा घर रे, के भए गेलै हमर घर आइ 3 दिनसँ 2 दिनसँ ताना। नहि रहतो घरवाली तब ने दोसर तेसर करबी। घरवाली छेबे करै छै तऽ दोसर तेसर केना? रे तहूँ तऽ ठीक रह ने, तब ने हम कुछो करबै। देखै छी, ओतऽ ओतऽ चलि जाना छै, देखै छी। ओ तऽ एक सए लोक जाइ छै तऽ वएह छियै फुलचोबी। अहाँ गो वएह छियै रह नहि। बाबू, वएह छियै। की करबै, एकर दिमाग खराब भए गेलै। जकरे देखै छै सएह कहै छै फुलचोबी छियै। आब असगर हम एकर इलाज करब, की करब? कहै छियै अपना आपके सम्हार लो। देखै छै, कहै छै ओ छियै कि तऽ दरबार उठा देलकै। हे रे, हे राम खेलना, अरे सुन न रे, पागल भए गेलै सार। की कहबै आब एकरा हम? ए, अखनी तऽ ई घर गेल रहै आ घरसँ, हँ, हैया आबै छै, गेंठ लगबै छै। चल शेरू। हँ, पिठिया ठोक के नहि रहबै हम, हम छोड़बै। सुनू ने, की भए गेल अहाँके? आइयो अहाँ सचमुच में पागल छियै। दिमाग नाम के चीज नहि हबऽ कनिको नहि। हम बुझै छी अहाँके बात, बुझलियै? अहाँके अपन दिमागसँ नहि बजै छियै। अहाँके बुझै छियै, कोनो समस्या भए गेल छै, यहाँ चिन्ह नहि रहल छी। हम कहै छी ने, हम पूरा होश हवासमे, दारू तारू नहि पियै छी हम, कतहु किछो नहि, लेकिन हमर फुलचोभी छियै यहाँ। हमरा पूरा 100 नहि, 102%। हे, 102% रह आ 404% रह, हम अहाँके नहि जानै छी, बुझलियै? आ झूठे के हमर टाइम बर्बाद करै छियै। कोन जन्मके बदला हमरासँ लै छियै से हमरा कहू ने? कोन जन्मके तपस्यामे हम चुकल छी? अचेत घरवालीके रहैतमे हमरा यहाँ कहै छै हम नहि चिन्है छी। हम कोनो पागल तऽ नहि छी। अहाँ पागल नहि छी, अध पागल के जड़ि छी अहाँ, थुथुर छी एक नंबर के। एक सौ बाजी अहाँके कहि देली, हम अहाँके नहि चिन्है छी, नहि जानै छी, तऽ रास्ता काटैत रहै छी हमर बिलाइ के जखन। हे, अहाँ की बुझै छी जे कपड़ा बदलि लेबै, हाथमे कुत्ता पकड़ि लेबै यहाँ तऽ? यहाँ की बुझै छियै, यहाँ हमर फुलचोभी नहि छियै? यहाँ कतहु जाउ, कुछो पहिनू, लेकिन हमर फुलचोभी यहाँ छियै। हमर दिमाग, हमर पूरा अंग अंग कहि रहल छै, पूरा दिल हमर महसूस कर छै कि हमरे फुलचोभी छियै यहाँ। कोढ़ी बा फूल चोभी, एगो बात अहाँ कान खोल के सुनि लिअ, हम कोनो फूल चोभी तुल चोभी नहि छियै। हमर नाम बिजली छियै, बुझलियै? अहाँ हमर पीछा केनाइ छोड़ि दिअ ने, तखने हम अपन पप्पा के कहब ने तऽ एहन इलाज अहाँके करत ने जे गली में भटकै लए अहाँ छोड़ि देबै। छोड़ू ने हे, कथी लए हँसी मजाक ओना करै छी? हे, बुझै छियै हमरा साथमे कथी? गो बाबू गो, गो बाप गो। तब ई सब सही जे मुँह से समझाबै छै तऽ कोढ़ी बा नहि। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।